कोई चलि आयल है। आइ हमसब आजा, ये मेरा तीन छेबरी है, ये मेरा बेड़ा है, ये मेरा बेड़ा और ये मेरा बेड़ी है। So guys love you all. So फटाफट आइ धनतेरस है, धन के आइ धन पूतसँ आइ हम भरल छी। देखू अहाँ सब, ई पूत भेल हमरा और ई घर धन भेल। सो लव you all. जल्दी जल्दी मैसेज करो। ओए आगे नहीं बढ़ने का, आगे नहीं बढ़ने का, इधरे रहने का, आगे नहीं बढ़ने का। ओए आगे नहीं, ओए आगे नहीं, इधरे रहने का, इधरे रहने का। इधर से देखो, इधर से देखो, ये बाप रे बा, बाप रे बा रे बाप रे बा। केना है दाजू? ठीक है दाजू। ए इधर रहो, इधर रहो, इधरे रहो, इधर रहो, इधरे। ए ये लड़का तो बहुत बदमाश कर रहा है यार। हेलो हाय, हेलो रूपचंद भैया, कैसे कैसे बनाए, कैसे? बहुत अच्छे हैं। तो आप लोग धनतेरस मनाइए, बहुत धूमधाम से मनाइए धनतेरस। आज का दिन धनतेरस का दिन है और कल भी धनतेरस था, आज भी धनतेरस है। तो आज आज भी लोग कितने लोग मना रहे हैं। आज 1 बजे तक है। अरे ए लड़का, ए लड़का, इधर बैठो, इधर बैठो। कहना है ठीक है। हेलो मंडल के king, thank you. Nitesh Kumar hi. DJ king Yadav hello. दाजू हेलो। नेपाल में आप कहाँ से हो? मैं नेपाल जनकपुर से। खाना बगले। लवली आपको कौन लगती है? मेरा अपना हो। इसको इसको कमेंट करो, इसको लाइक करो, इसको कमेंट करो, इसको लाइक करो। बोल बेटा, सब्सक्राइब करो चैनल को, सब्सक्राइब करो चैनल को, सब्सक्राइब करो। बोलो, चैनल को सब्सक्राइब कर दो, चैनल को सब्सक्राइब कर दो। इधर आ जा, इधर आ जा। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। बाय बाय कला लाना। गाय जी हमर पूत सब भेल, ई हमर एगो लाल भेल, एगो हमर बेटा। बेटा गाना गा, गाना गा, गाना गा। ई मोबाइले भीड़ रही। गाना, गाना, गाना। ये लोग मेरे को लाइव बस लाइव नहीं रह देते हमरा न live. Happy Diwali, same to you. And काल्हि है दिवाली, काल्हिो अहाँ सबके बीच लाइव आयब। अपने सबके हैप्पी दिवाली कह के नहीं बिसरब। ओ बेटा, ओ बेटा हमर, ओ हमर बेटा देखिया। आ हमरो जे, आ हमरो जे है बेटा, कवन ऐसन बेटा से एकरे लागी, हे करे छठ बरतिया से एकरे लागी, हे करे हम छठ बरतिया से मुनिए लागी, हे करे छठ बरतिया से घुमटिए के लागी, हे करे हम छठ बरतिया से मुनवे के लागी, हे करे छठ बरतिया ओकरे लागी, हे करे छठ बरतिया एकरे लागी। इधर। Happy Diwali bro, same to bro, same to you. देखै छी हमर जनता पार्टी हमरा छोड़बे नहि करी के। ए ए साइड हट ना, साइड हट, ए साइड हट, साइड हट, ए साइड हट, ए छोड़ दे। ओए इसको लगेगा, ई नहीं रहती। जा जा, एकरा लो जता ना, एना लो जो, जा लो जो। ठीक, भाग भाग ले या बेटा, अपना सब। लवली आपका गर्लफ्रेंड लगी क्या? शूटिंग नहीं है, शूटिंग ल जो ना गाय, वो तो ल ना, घुमा, वो तो घुमा दे अंदर तब। अभी यूट्यूब चैनल दो। आप जिले में मिलना चाहते हूँ। आपका भी दीपक दाजू दादू का नंबर मेरे पास है। मैं कॉमेडी करने चाहता हूँ, मैं गेमिंग हूँ फ्री फायर का। आपको मैं और वीडियो देखता हूँ। ठीक है, ठीक है। तो दीपक भैया का नंबर मिल ही गया है तो संपर्क कीजिएगा। हैप्पी दिवाली भैया, thank you. Happy Diwali advance, thank you. Advance में अहूँ के हैप्पी दिवाली। नागेंद्र मंडल जी, कृष्णा blog, happy Diwali you. Roopchand ji, lovely जी कहाँ है? कृष्णा ब्लॉग, thank you. Guys आइ हमरा ने, आइ हमरा चैनलके ने जब कोई एते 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 अगाडि बढ़ा दियौ कि चैनलके सब्सक्राइब आर कऽ कऽ, शेयर आर कऽ कऽ, बेल आइकन हिट कऽ कऽ। आ एकरे ला करै छी हम छठ बरतिया पावन रहि कऽ। गाइज एकर स्टेट, एकर केस ना खतरनाक बनेबै, एना के बना देबै छोड़ा के केस हम अपना। अपना बेटा के केस एना के स्टाइल मारला खाली एकरा स्कूल में एकर मास्टर स्टाइले नहीं मारत दे है। कौन स्कूल में पढ़ै छी बेटा? कही ना स्कूल के नाम, कही ना, कही तो स्कूल के नाम। बढ़िया नहीं, बढ़िया जगह एना के नहीं, बढ़िया बोर्डिंग स्कूल। बोर्डिंग स्कूल कौन स्कूल के नाम कथी हौ? बुंटी स्कूल के नाम कथी अहाँ के? हिमाली। हिमाली कथी और? हिमाली इंग्लिश बोर्डिंग स्कूल। हम Good. हम वाली स्कूल के एकरा हिमाली school English boarding school. Guys, हमार नाम आपकी सभी टीम को happy Diwali. Same to you Rohit Shah ji, आपका परिवार का सब खुश रहे। हैप्पी दिवाली मेरे तरफ से। रूपचंद भाई thank you. Ritesh Yadav. So guys आइ हमरा 70-80 आदमी केओ देखै छी, हमरा बहुत खुशी लगैए हमरा लाइवके देखै छी और हमरा लाइवमे सब कोइ जुड़ल छी। तऽ चैनलके सब्सक्राइब करि देबै कि जे आदमी नहि सब्सक्राइब केने छै चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। आ अखनीसँ लऽ कऽ दिवालीसँ लऽ कऽ कथी कहै छै छठि तक लेके हम एकदम ब्लॉग कंटिन्यू ब्लॉग धरिते रहब अहाँ सबके बीच। और एकरे ला करै छी हम छठि बरतिया से एकरे लागी, एकरे ला करै छी छठि बरतिया हम एकरे लागी। सो हाय हेलो आ गाइज अहाँ आरके आइ बता दी अखनी के लाइव में हम अहाँ सबके बता दै छी कि हमसब दिवाली के बिहान भने, हमसब दिवाली के बिहान भने आबि रहल छी सघारा बला सघारा, सघारा आबि रहल छी हमसब लक्ष्मी पूजा के उपलक्ष्य में। तऽ दिनो प्रोग्राम है आ रातिो में प्रोग्राम है, तऽ जते कोइ छी ने बिल्कुल आबऽ के नहीं बिसरब सब कोइ, कैलाकि भाई के प्रोग्राम है, सब कोइ आबि कऽ एकदम फुल एंजॉय करे के है पूरे रात पूरे दिन मेला टाइम में। रूपचंद भाई thank you, happy Diwali thank you. Shivani Devi thank you. Roopchand भाई thank you. Ritesh Yadav views thank you. Happy Diwali for advance thank you. Reema Pal so thank you all of सब जना मिलकर 100 आदमी हमरा में अखन देख रहल छै। पूरा सेंचुरी पार कर देली गाइज आइ, जे कि हमरा लाइफ में अभी तक लिए नहीं भेल छलै। 100 आदमी कहियो पार नहीं भेल छलै। आइ एकरा और के कारण से, एकरा कारण से एकरे ला करै छी बरतिया। हमरो जे है गोलू रे गोलू हमर बेटा से एकरे लागी हम करै छी छठ बरतिया से मुनिए लागी हम करै छी छठ बरतिया भुंटिए के लागी। आ आ फ्री हो गेलै, आ जल्दी आ। ई तऽ मोबाइले पकड़ लगे सीधे हेडे बनल लगे है। ई मोबाइले चलेते हेड बीच में बैठो। हाँ, बैठ, ये बैठ। सबसे बड़ा है, है ना गाइस? देखे छियै आइ धनतेरस ताहि धन से हम आइ पूरा धन पूत से चाहै छी हम भरल रही। आइ ई पूत भऽ गेल और धन भऽ गेल। पूत इधर पानि पे ओए पूत पकड़ने छी। पूत इधर रहो फूत। Happy Diwali, happy Diwali same to you Sanjeev Maharaj ji. है ल हमरा यो कहि देलक सबको कि हैप्पी दिवाली। सो सब जना बुझि लेलियै एकर हैप्पी भाषा। दिवाली। कह बेटा हैप्पी दिवाली। हैप्पी टाटा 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 कह दू टाटा टाटा। देखी ने ई तऽ मोबाइले पकड़े चलि जाइ है, हमरा नहि देखऽ दे लाइव कुछो। हम सब नहीं छियै तराव, हम सब नहीं छियै, हम नहीं देखबै मुँह, तूहे देखबी मुँह, तोरे नीक मुँह। हाँ ले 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 देख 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 तोरे मुँह तो तू ही हैंडल कर लाइव। गाइज आब ये हैंडल कर तखन से हमरा लाइव के देखो अगाड़ी में चलि गेल। देखी देखी हाँ। सब पूरा मुंह लगा अच्छा अभी म्यूट कर देलकै, अभी म्यूट कर देलकै। की कहै छै दिवांशु? आब ठीक भऽ गेलै? देखो तऽ, बोलो बोलो, ठीक है? आब हमर आवाज जाइ है? म्यूट भऽ गेल छै कनि, अहाँ सब कहि दू तऽ, यस और नो, हमर आवाज जाइ कि नहि? ओके है, ओके। हमर आवाज जाइ है अहाँ सब तक कि नहि? रुचन भाई हेलो हेलो, कैसे हो? ठीक है भाई। हाँ अभी रुचन जी, अब अभी रुचन जी ना, अभी हमर आवाज अहाँ तक सब, अहाँ सब तक पहुँच। यो यो हनी सिंह या, यस, thank you. कैला म्यूट भए गेल छलै? ई सब देखे नहि छै, ई सब बड़का होल्डर सब अखनी, ई सब अहाँ सबके इहे मैच देखायत। सो गाइज, अखनी हमरा चैनल पे एगो वीडियो पब्लिक भेलै गा, जे कि हम गेल छलियै जयनगर से, अथी जनकपुर से जयनगर। की बेटा, की बाबू, की बाबू हमर बिलाल? जनकपुर से गेल छलियै जयनगर, ओतऽ तक के ब्लॉग वीडियो छै। तऽ अखनी ब्लॉग वीडियो पब्लिक भऽ गेलै, तऽ जाकऽ अपने सब ध्यान दे वॉच कर दू। जे सब हमरा चैनल के सब्सक्राइब केने होबे, ओकरा लग नोटिफिकेशन चलि गेल होयत 100%। जियो रे बाहुबली, जी रे बाहुबली। इसको क्या कर रहा है तू? इसको मारेगा क्या? बंदा अपने परेशान है। साला। यो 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 यो। चंडीगढ़ से आई रौनकी, यूने मुझको मर्डर की है, कहती है बॉलीवुड डन डैम डूम। Happy birthday to, happy birthday you भांजा। Thank you Roopchand ji. Blog चले आए, ब्लॉग चला आया। हाँ, ब्लॉग चला आया। मेरा ब्लॉग अभी जस्ट ही पोस्ट हुआ है, तो सब कोई जाके एकदम एंजॉय करू, देखू, निक लगे तो लाइक करू, चैनल के सब्सक्राइब करू। देखी नहीं देवे। तू सब नहीं चला रखा, हमरा बतियाई दे न। और जो लोग सब है, तोर तोर अथी सब हाउ मौसा। अंकारा। हो तो देखी, तोर मौसा आयल हो या, तोर मौसा आयल हो, देखी न। या तो हाँ, वाह, मोनू के मौसा, वाह वाह वाह। ओ मनु के मौसा के छौ? मन के मौसा या। मनु के वाह, मनु के मौसा। गोलू है, बुंदी के रूपचंद मौसा, है। बुंदी के मौसा है, बुंदी के गोलू। चल लात कर। यार, मोन के डॉक्टर जी। वाह, हम छे कृष्णा ब्लॉग। हाँ, बन जाओ, हमरा हमरा बेटा के मौसा बन जाओ। वहीं बड़ बदमस्ती करे। गोलू, तू से बन जा। गोलू नहीं बनेगा, गोलू नहीं बनेगा। गोलू गोलू फेर लवली लगाएगा। चलो इधर से हटो। भाई जी, हाँ। कहाँ अमन आया है? हम छे अमन आते क्यों? अमन नहीं दिखा हम देते। अर्जुन के में अपने पाला जा। तू बन, बन जा, सब कोई बन जा कर मौसा बनने। ये मोन का मौसा। मोन के मौसा बाबू है, देख ना। यार। गुल्ली कट के बुआ, मोन के मौसा। वाह, मोन का मौसा। पूरा धो देता हो जम के रे। आ बेटा, आ बेटा। अहाँके लागि गेल? अहाँके मौसी नहि देख लो लाइव, नहि तऽ अहाँके मौसी हमरा गाड़ि पर हत। यार, मोन के मौसा। Chandan Kumar official, thank you. YouTube singer ले। मोन उठे। के मौसा। उठा उठा, ई बुआ के दे, बुआ के दे, उठा। ले दीदी, या या या, ले पकड़ पकड़, दी दे दे। हाय, म्यूजिक पर देखना। जेना नहि हो, मजाक मजाक में कहि दै छौ तऽ तू सब तऽ बड़ी सीरियस लऽ कऽ बैठ रहै छौ, मर्दे कहीं के। हेलो भैया, हेलो धीरज रिएक्शन। सो गाइज, आइ अहाँ सब कथी कथी किनले से कहू। हम कथी कथी किनले से अहाँके देखा दू। अपना दादीके लागी साड़ी किनली, अपना मम्मीके लागी साड़ी किनली, भगवान किनली, चाँदीके सिक्का आओर कथी कथी सब होइ छै, बहुते सामान सब किनली, बहुते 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 किनली हम। अहाँ सब तऽ किनने होब, हमहूँ किनली। हमर सामान पैकिंग भऽ गेल छै। सो अहाँ सबके नेक्स्ट ब्लॉगमे हम देखायब अपना मम्मीके की सरप्राइज देने छियै, आओर बहुते कुछ दिअके बाकी है अभी कुछ कमी। Happy Diwali, same to you. And काल्हि, काल्हिो कहके हैप्पी दिवाली, आइयो कहके हैप्पी दिवाली, काल्हिो कहके हैप्पी दिवाली। Okay, are you okay? Thank you. जते आदमी हमरा लाइवमे आबि कऽ सपोर्ट कऽ देली आओर जते आदमी हमरा लाइवमे आबि कऽ मैसेज केलियै, जकर हम नहि पढ़ सकलियै, तकरा कान पकड़ि कऽ माफी चाहै छी, कैलाकि हमर धिया पुता सब जे डिस्टर्ब कऽ देलकै। आओर जते कोइके हम मैसेज पढ़ि देली आओर जते कोइ हमरा चैनलके सब्सक्राइब करि देली, सब कोइके दिलसँ ई रूपचंद भाई दिलसँ ई रूपचंद भाई अहाँ सबके welcome करबै। ऑलवेज सब दिन हमरा लाइवमे एनाहिते अहाँ सब आबि कऽ सपोर्ट कऽ देब, माया प्रेम देखा देब, ताकि हमर हौसला बढ़ल रहत। प्रोग्राम को टाइम, प्रोग्रामके टाइम भऽ गेल अहाँके 5 बजेसँ लऽ कऽ 7, 6, 7 बजे तक साँझमे होत, आओर रातिमे होत अहाँके 10, 11 बजेके बाद भोर तक ले होत। दू टाइम अहाँके सघारा भऽ गेल, लोकेशन सघारा। हेलो, नमस्ते, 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 नमस्कार, हैप्पी दिवाली, जय माँ Lakshmi. Thank you, same to you Arjun game of Nepal. So सब जना जते आदमी हमरा चैनलके, जते आदमी हमरा चैनल पर अयली गाइज, हमरा ओते बढ़िया जगह बाजलो नहीं अबैया, लेकिन प्रयास जारी है। धीरे धीरे अहीं सबके बीचमे कुछ गलती कुछ सही मिला के और सीखऽके प्रयास करऽके तऽ अहीं सब अवसर देने छी, ताहि दुआरे अहीं सब लए कुछ अपशब्द बजा जाइ छै तऽ अपने सब छोट भाइ समझि कऽ माफ कयल जेतै। ई लाइफ छै, लाइफमे ऊपर नीचा कोनो ने कोनो वर्ड भऽ जाइ छै, जबकि प्रयास करैत रहै छी हम कि हमरा बुते हमरा मुँहसँ अपशब्द नहि निकले, खराब वर्ड नहि निकले, ताकि हमर ओहो व्यूअर्स जे देखै हइ ते सेहो बढ़िआँ जकाँ हमरा मैसेज करै आओर हमरा बहुत सम्मान करै, हम सबके सम्मान करी। हमरा लाइफमे आबऽके मकसद एकेटा रहैए। हमरा लाइफमे आबऽके मकसद ई नहि रहै कि ककरो हम गारि पढ़ी, कोइ हमरा गारि पढ़ै। एहन काम सब हमरा करैत बड़ी एलर्जी भए जाइत रहै, ओहि दुआरे हम लाइवो नहि अबैत रहै छी। मेन कारण वएह है कि लाइव नहि आबऽके हमर। बट ई लाइव अबै छियै तऽ सब कोइ बढ़िआँसँ। सिल्वर बटम कतऽ है भैया? सिल्वर बटम हम अखनी हमरा रूममे, अखनी हम अपना भैयाके रूममे छी चलि आयल ताहि दुआरे। आओर जतेक कोइ देखै छ, एखन लाख आदमी सब्सक्राइब कऽ देला हमरा चैनलके, एतेक आदमी सपोर्ट करै छै, ताहि दुआरे खराब कमेंट कोइ नहि करिहे। खराब कमेंटसँ हर्ट होइ हइ, कैलाकि हम खराब काम करै नहि छियै, तोरा आरके थाहे होतऽ। ताहि दुआरे खराब कमेंट नहि करिहे सब दिना। आ एहने टाइम मिला कऽ हम कनिका कनिका टाइम मिला कऽ, अपन किछु किछु टाइम मिला कऽ तोरा सबके बीच अयबे करबऽ, गुनगुनेबे करबऽ, हँसी मजाक होबे करतै। तऽ अखनीके लागि हम विदा चाहै छियै। अखनी हम जाइ छियै अपना घर आओर अपना घर जेबऽ। अखनी आइ धनतेरस है, सर सफाइ जे बाँकी होतै से सर सफाइ करबै आओर कथी सब कीनऽ पड़ै सामान सब। देखै छियै बौआ सब रेडी भऽ कऽ अबै है। सब बौआ सब गाँव जा रहल है आओर हमहूँ बौआ आरके पहिले छोड़बै, तकर बाद घर जेबै तऽ मम्मी सबसँ भेटबै। 2 महीनासँ मम्मीसँ नहि भेटल छियै, एक करीब 1.5 2 महीनासँ। ओहि दिना बर्थडे मात्र भेटली तऽ ओ अयली एतऽ, ताहि दुआरे गाँव गेला बहुत टाइम भऽ गेलै ने बेटा। आ एकरो सबके बहुते टाइम भऽ गेलै, पढ़िते पढ़िते ई सब तंग भऽ जाइ छै, तऽ एकरो आरके जेनाइ बनै हइ नहि, जेनाइ बनै हइ ने। ठीक, इहो सब जेतै आओर हमहूँ जेबै। तऽ चलू, अहाँ सबसँ विदा लै छी आओर लाइवमे आबि कऽ जतेक कोइ सपोर्ट कऽ देली गऽ, सब कोइके दिलसँ धन्यवाद दै छी आओर जय माँ लक्ष्मी। Thank you, same to you Arjun game of Nepal ji. Chandan Kumar official, thank you. Lovely दीदी कतऽ छै? लवली दीदी अपन ओ अपना घरके सर सफाइमे लागल छै। Anjali, where are you from? From Janakpur. And so guys, भाई आपका जियो कहाँ है? रुचन भाई, हम प्रोग्राम में बैठने का भी प्रोग्राम था। रूपचंद भाई, रूपचंद भाई, हम भाई हम प्रोग्राम में बैठने का भी प्रोग्राम था। कुछ समझा नहीं जी ना एकदम। प्रोग्राम एक बार देखा, शांति पूर्वक सबके देख लिया। हम तऽ इएह कहबा, हो हल्ला नहि कऽ के केला। मैथिली प्रोग्राम है, मैथिली प्रोग्राममे ओहन नहि होइ छै। मैथिली प्रोग्राममे हँसी मजाक होइ छै, अपना गाँव घरके रिलेटेड नोक झोंक छै, ओ चीज सब मात्रे होइ छै। तऽ हँसता love, love you all, bye bye. 20 minute तक हम लाइव बैठे रही, अहाँ सबके बहुत समय लऽ लेली। तऽ चलू, अहाँ आरके दिन आइ सुखमे रहै। सुन्दर रहै, बढ़िआँ रहै। आओर अखनी हम विदा लिए छी। हस्त धन्यवाद।